घरमे जे नाटक करै छै आ झूठेके जाके छै खेत बेचबै, खेत खेत बेचबै, से खोलि कऽ किया नहि कहै छी? हँ हँ, तऽ हमरा नहि कहू आब ई सब, बुझलहुँ ने? हम एहि नाटक ड्रामासँ तंग भऽ गेल छी। हमही कहियो देखै छी जहर माहुर खाए कऽ मरि जायब, हमरासँ नहि यऽ बर्दाश्त। अहाँ अपने ओतऽ छी आ एतऽ एगो अहाँ अपना भायके जे छोड़ि देने छियै, तऽ अहाँके भाय छी, अहाँ बुझियौ, नहि तऽ हम जाइ छी नैहर, बुझलहुँ? हँ, चलू राखू। ओना तऽ जहियासँ घरमे एलहुँ तहियासँ दिमाग खराब भऽ गेल, दिमाग खराब भऽ गेल हमर। सब दिन किछो लेल, किछो लेल, किछो नहि लेल, किछो भौजी, कहलियै भैया के? कहलियै भैयाके, बुझलहुँ? कथी कहलक हैं? भैया की कहत? भैयाके पैसा नहि छै भैया। हमरा 2 महीना से कहे कि आ बेचबो जमीन, आ बेचबो, कहिया कोन देतै? जमीन बेचतै यौ? हेयौ, जते हाँ, जमीन तऽ नहि भैया से पुछियौ ने कोन जमीन, हमरा की मालूम? जते जमीन नहि यऽ ततेक तऽ जमीने जमीने करै छी। हाँ? 50,000 मांगलू है बिजनेस करे लेल, तऽ कहलकै हमरा नहि हो, तऽ पैसा नहि, तऽ कहलकै 50,000 जमीन बेचबो तऽ देबो। आ सुनू, 50,000 जखन रहतै तखन ने देबै 50,000। तऽ हमरा कैला 2 महीना से माने क्रिया कोनो है। कोनो जमीन नहि बिकेतै, बुझलहुँ? हमरा कहते झूठे के खाली भरोसा दे है, आँय? भरोसा जे अहाँके नहि देत, अहाँ जे एना करै छी नाटक ड्रामा। हम आइ के चक्कर में हम काम ताम छोड़ने छी। सूद पर से उठा लिअ आ तकर बाद कऽ लिअ, जहिया हैत तहिया दऽ देबै। है, हाँ? जकरा पास अपने माने पैसा रहतै, जकरा जमीन मुखिया जी सूद तऽ 2 रुपये सूद पर हम पैसा लगबै छी, लगानी लगबै हाँ, तऽ छी। सूद पर हम पैसा कऽ के नहि हम दोकान खोलबै, अपन पैसा से खोलबै। हँ, तऽ अपन सम्पत्ति जे छै तकरा बिलटा दिअ, हँ, आ तकर बाद दोकान कथी? खोलू। नहि, हम चोरी करै छी सब माने कहै छी। बेच बिकिन के उड़ा देबै। तऽ तहन की करबै जे आ बिजनेस से कमेबै तऽ हँ, तऽ ओहन जे ओहन जमीन बिजनेस- दू गो कीन लेबै, तीन जे गो कीन लेबै। बिजनेस करे वाला रहै छै ने, बुझलहुँ? एतेक दिन से बैसल छियै, 5 साल 7 सालसँ, तऽ एतेक दिन से काम केने रहितियै तऽ तऽ हमरा भऽ गेल भैया रहितै। भरोसा कहिया दै छै? 50,000 हमरा रुपया नहि कोनो काम ज्यादा मे नहि मोन भेलै। लगै है, काम ओहन दोसरा के काम अहाँके नहि मोन लागत, अहाँके बिजनेसो मे नहि मोन लागत, की करतै? हँ, अहाँ अपन अपन रहतै तऽ जते हम आँय? दोसरा मे जे मेहनत करबै, अपना मे किया नहि करबै? कोनो खेत वेत नहि बेचेतै, बुझलहुँ ने? हँ, जल्दी से ओकरा भैया के फोन करू आप बस। हँ, जल्दी से की हमरा करबै? भरोसा नहि दे। अखने पुछलियै, कहै छी कोनो खेत नहि बिकेतै, कोनो जमीन नहि बिकेतै, आ नहि अखन नहि छै भैया के। कहते भैया माने कि हमरा खाली झूठे के टाल, तऽ हम जाइ छी अपने से बेच, नहि बेचते तऽ हम अपने बेचब। कथी अहाँ बेचबै? आ पोखरी कात वाला बेच देब हम। अहाँ मतलब अहाँ एतेक अथी भऽ गेलियै? कथी करियै? हँ? माने जे हमरा अपन अपन पेट अहाँके पालल पार नहि लागल, आइ अहाँ अपन हिस्सा लिअ लगलियै? हँ हँ। बाप दादा बाप सब वाला है कहै छी। जमीन तऽ हिस्सा होबे करे। पेट पालल पार लागल? पेट हमर घर वाला अहाँके पालक पढ़ेलक कथी लिखेलक हम हमर कथी घर हम आइ बेचबै अहाँ तऽ जमीन? बेच के हम फुटानी करबै? हँ? फुटानी करबै? कोनो जमीन नहि बिकेतै। हँ, तऽ जाइ छी हमहूँ बेचे। पैघ भऽ कऽ हमर घर वाला एलै, जा तक हम नहि अथी करबै ता तक अहाँ नहि, मानि- कहियौ, बहु नहि धी भेल, अखने अहाँ जमीन बेचबै? तऽ लाज लिहाज यऽ कोनो पर? हँ, तऽ दुकान खोले ला लेबै, नहि तऽ पैसा कहियो भैया के किछो जुगाड़ नहि कऽ लेब। बिकेतै अखन, किछो हँ, नहि तऽ बिकेतै। अहाँके हिस्सा नहि ने बेचै छी, अपन हिस्सा बेचबै कोनो ने। हिस्सा नहि एखन अहाँके, कोनो एगो सुइया तक मे नहि। माने हम कुमार छी तऽ हमर कोई वैल्यू हँ नहि? कोनो हिस्सा नहि। जाइ छी हम 10 गो लोक के कहै ला। की कहियो ने, 10 गो 10 गो लोक थूक फेकत। हमरा कथी थूक बुझल ने? फेकतै? 10 गो लोक थूक फेकत। हँ, तऽ मुँहे मुँहे मारत। अपन अपन बेचै छी, केकरो नहि बेचै छी। मुँहे मुँहे मारत। एते दिन खुएलकन हिनका वएह भए भाउज। कहियो ने कि आब हमरा अथी कऽ रहल दाइ के मन में हँ? खोट, तऽ झूठे के सात गो बहाना। खोट तऽ तोरा मन मे हमरा छौ, की मन मे बुझल ने? खोट? खोट हँ, तोरा तऽ मन मे छौ। मन मे खोट- खोट तू जे जाइ छी सब लग बैसै लेल आ सब जे करै छौ मौगी हँ, सब तऽ से तोरा ढोची मौगी भैया सब के मन में खा खोट नहि तऽ केना नहि बेच लेबै। के सब दै? खा लेबै।